चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पटबिया में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के कथा वस्तु काल्पनिक अछि। जब किनको दैनिक जीवन संगे मेल खाए तो एकटा संयोग मात्र हैत। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के उद्देश्य एकटा मनोरंजन मात्र अछि, तें एकरा अन्यथा रूप में अपने सब नहीं लेबै। आइ के कार्यक्रम में हम सब अपने सबके देखायब जे 21 शताब्दी में सेहो केना लोक बेटा बेटी में भेदभाव करै छै। सब गोटे जानै छी जे बेटी ई संसार के रचयिता छै। बेटी नहीं रहे तो ई संसार के सृष्टि नहीं भऽ सकैए। वएह बेटी केकरो माय बनै छै, केकरो बहिन बनै छै, केकरो घरवाली बनै छै, केकरो दाइ बनै छै। ई संसार के चला रहल छै बेटी, तब फेर कैला बेटा बेटी में भेदभाव। इएह चीजके समेट कऽ हमसब अपने सबके बीचमे परसऽ जा रहल छी। अपने सबके अवश्य नीक लागत। बेस तऽ अपने सब देखी कार्यक्रम चटमंगनी पटबिया। कथी कहै छै हमरा कह ने, देखी तऽ छै काल्हि से दुनिया के दर्द करैया। तोर बाबू जे ने दवाई ला दे ने कुछ, हम की करू? ले न लऽ जाय ओने गाड़ी घुमा दे। चल फूले। ला त माथा दुखी छियौ। ले आब ला तऽ बेटी, तू केना केना रहै छी बनेले? देखी तऽ, नहेलियै तऽ केश नहि सुखाबेके चाही तोरा। आँय, भात खैली या नहि खैली? या माथा झाड़ि दै छियौ, जाके भात खा लिअ। की कतऽ गेला है कनिया? घर में से निकला था, कतऽ गेला? निकला ना घर में से। जचा बचा तो नहीं होतो। कथी कहलियै माय जी? जचाबे में बात नहीं। नहीं बात बुझला है, खाली बेटिए लेबा कि जैता जचाब। बेटा होतो तो रखिया, बेटी होती तो खलास करा लिया। माय, बेटा बेटी में भेद किया? भगवान जेहे देथिन हम उहे मंजूर कर लेब। एगो भेलो, दूगो भेलो, तीन गो भेलो, चारि गो भेलो, अब खाली बेटिए लेबा। आब जे बेटी होतो कि नहीं तो अपने गोस्तर मुस्तर करिया, हम घूर के नहीं तकबो। गिरा पार के रखा, हम गोस्तर मुस्तर नहीं करबो। हे भगवान, हम मायके केना समझैयै? बेटा बेटी तऽ भगवानके हाथमे है ने, एहिमे हम की करि सकै छी? आ माय हमरा एते ताना दैए, हम जीबै कि मरबै? भगवान एकटा बेटा दऽ दऽ। 2 साल बौआ नहि भेल तऽ सभगोरा कहै बाँझ भऽ गेलै, आ जब बौआ भेल तऽ बेटिए भेल तऽ कहै निपुतर भऽ गेलै। एगो बेटा दऽ दऽ हे भगवान, एकेगो बेटा दऽ दऽ। माय, तू एना कला मसुआइल छै? अभी तक तू मुँहे धो रहल छै, खाना नहि खैले की? बोल ना कुछो। कथी बाजू? अखनी तक ला मुँह नहीं धो। माय बाप के कोनो वैल्यूए न है रे। ई तऽ कहावते है कि माय बाप भेलै पीनी आ बो भेल चीनी। तऽ हम मर या जर या भाई कथू होय। माय, तू एना कला बजी छै? रे, केहन खानदान के उठा के लऽ अयलै? एगो बेटी भेलो, दूगो बेटी भेलो, तीन गो बेटी भेलो, खाली भरि घर बेटिए लेबे। अरे तोरा कते समझैयो, कहै छी जे दोसर बियाह करऽ लागी तऽ बियाह नहि करतै। दोसर बियाह करबे तऽ बेटा जे होतौ तऽ नहि होतौ, वंश नहि चलतौ। किछु टोला पड़ोसा के लोग ताना मारे हेबे कि जे तोरा पोता न हो तऽ हानि लगैया। कहै छी जे पोता होइत वंश चलाबऽ लागी बेटा चाही कि नहि चाही, से कह तू पहिने हमरा। ठीक है माई, तोर हम सब बात बुझि गेलियौ। तू हमरा दोसर बियाह करला कहै छै ने, हम जाइ छी ओकरा से सब बात पहिले पूछै छी, ताहिके बाद तोरा हम सब बात कहबो। होतू ना? जो ना, हमरा ई घर में कोन वैल्यू है? जे जे कहतू से से करिए जो। कोनी छी? कनी बाहर आउ तऽ। या छी। कथी कर छली कल पहा? पानी भरे छलियै। पानी भरी छलियै। आब होए वाला जे बच्चा है, बेटा है कि बेटी, से कहू पहिले अहाँ। से हम केना कहि सकै छी? तऽ भगवान नहि जनतै। हाँ, तऽ एक बात यहाँ याद राखू, हमरा बेटा चाही। अगर बेटी ले ली ना तऽ ठीक नहीं, पहले हम कह दै छी अहाँके। तऽ ओहिमे हम अहाँ की करि सकै छी? जे भगवान देतै सेहे ने हम लेबै। भगवान जे देतै से होबे करतै, लेकिन हमरा बेटा चाही, कैला कि हमरा अगाड़ी के दिन देखे के है, हमरा वंश चलावे के अगाड़ी तक ला। हमरा कोई निपुत्र न कहे, ताहि के लागी हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही। हे भगवान, तऽ एकर मतलब इहे ने भेलै बेटा रहतै तऽ अहाँ राखि रखबै आ बेटी होतै तऽ अहाँ मारि से रामायण पोथी अहाँ दोसर के सुनायब। हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही, न तऽ अहाँके समय बतायत, पहिले हम अहाँके कहि दै छी। से नहि होइत। हम बेटा चाहे बेटी, हम अपन कोख के जन्मल हम हत्या नहि करे देब। हत्या नहि करे देब। हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही। अहाँ कान खोलि कऽ सुनि लू, दोसर कुछ होइत ना तऽ ठीक न होइत, पहिले हम कहि दै छी अहाँके। हम अपना कोख से जन्मल लेलके हम हत्या नहीं होवे देब, नहीं होवे देब, चाहे हमरा जे भी सजाए भुगते पड़े, हम नहीं होवे देबे। छाड़ा के ई मौगी कुछ नहीं चल दी, छाड़ा के गुलाम बना के रख दी। जे जे कहै छी से से करै छी। घर में हम कतहु नहीं सहऽ वाला नहीं छी, जाने छाड़ा या जाने मुँह। कौन है बाल कथी करी जाला जरा जल में तकला करू धरू। हम आ कहते बोलू हम छी बोलू बड़ गिर थानी खाए लागी तीन तीन थरिया के खती, घर में बैठल रहू। कथी कहै छै कह ने, घरोमे कुछो खाय ला न है। पेटे में बहुते दर्द होइ छै, हम बना देब। मम्मी के बुला दै ने, जो ने। हे भगवान, एगो बेटा खातिर हमरा एते दुख होइया। एगो बेटा दऽ दऽ, नहि तऽ हम बाल बच्चा सब लऽ के कहाँ जाय। बड्ड दुख दैया हमर साउस आ हमर घरो वाला। हे भगवान, हमर ई एकटा विनती स्वीकार कऽला, नहि तऽ हमर सब बेटीके मारि देत आ हमरो घरसँ निकाला कऽ देत। ई दुखिहारीके दुख बुझला। हे भगवान, एकटा बेटा दऽ दऽ, बस एगो विनती हो तोरा से। एते पूजा पाठ कयलाके बाद तू हमरा एते दुख देखबै छा। हम कोन एहन पाप कऽ देले छलियौ से तू हमरा एगो बेटा लागी तू हमरा एते सुनबै छा। हे भगवान, एगो बेटा दऽ दा। हे छठी मैया, हम तोरा जोरे हम घर चढ़ाबो, लेकिन एगो बेटा दऽ दा, सिर्फ एगो बेटा, और कुछो नहीं चाही हमरा। सब कुछ हमरा पास, लेकिन हमरा घर से निकाला कर दे, हमर चारू बेटी के, तीनू बेटी के मारि दे, हम केना जीवे भगवान? आ नहीं तऽ तू हमरा मौगते दऽ दे, हम जिंदा नहीं रहबै। हम जिंदा रहि के हम एते दुखी नहीं काटि सकी। हे भगवान, एहि दुखियारी के एगो दुख बुझदा। हे भगवान, हे भगवान। ये गाँव वाली काकी, गाँव वाली काकी, कनि एनी आउ। कथी कहै छी? चलू कनिका हमरा घरे। कथी पुतहुआ के फेन होनारी हबे से? है लक्ष्मीनिया के होनारी। आ ये कनिया 3 गो तऽ पोतिये होइत, आ फेर आ पोता है कि पोती हबे? ओही से तऽ कहै छी चलू कनि लक्ष्मीनिया के देखबै, लक्ष्मी अथी फेन बुझाइए। चल। कहाँ गेला? अगना ऊँच भेल। कनिया पोतिये भेल हँ फेर। बाप रे बा, बेटिए पर बेटिए होइ छै गे दैया। एखन घुसरा के कहै छलियै यऽ दोसर बियाह कर, तऽ नहि केलकै यऽ, आ खाली बेटिए के बेटी के ढेरी लगबै छै आ दौनी करतै आ बेटी के। आ से ओ बात सब छोड़, हमरा साड़ी दिअ पड़तो, हम नहाय जाइ छी पोखरी। हम कतऽ से साड़ी देब? कि साड़ी मांगम रो लक्ष्मीनिया से? हमरा ना बा साड़ी ताड़ी, हम कतऽ से देब? तऽ कथी लए हमरा बजाबे गेल छला? हमरा तऽ साड़िए के लोभ रहैया। साड़ी नहि देबा तऽ हम केना कथी पेन्हब? पोता भेलो तोरा भाग से, पोती तोरा भाग से हो। चला, जकरा जोड़ऽ पड़तै से जनतै। फुटाके कते समझबै छलियै यऽ तऽ बात नहि बुझै छल, खाली बेटिएके ढेरी लगबै हब, दौनी करतै बेटीके। बौआ के दे ना खेलबे ला। जाने हो तो बौआ के हम खोइसा में धोने छी कि जो ना घरे खेले हे बौआ के। हुनका बौआ खेलाई। दौनी करिए, बेटिए पर बेटिए होइ छै, आ जो ना घर में दौनी करिए हो तो रखने घर में। गे बेटी, सबके तऽ इहे इच्छा है कि बेटी मरि जाय। हे भगवान, तू हमरे केना नहि मारि दै छह? सब छै बढ़िया, एते तोरा हम दोहरैलियौ कि हमरा एगो बेटा दऽ दा। एहि बेटीके चक्करमे हमर सब बेटीके दुख होइया। की करू? आगे मम्मी, बेटी बेटी नहीं हुई है? हे बेटी, लोग खाली कहीं बेटे चाहिए बेटे, बेटी बेटी नहीं हुई है। दाइयो होती केकरो बेटी नहीं तो दाइयो के मार दे के चाहिए, नहीं तो दाई कैला है? ई बात तोहर दाइ कहाँ बुझियो? हम तऽ केकरो बेटी छी, हमरो बाप कहाँ हमरा मारि देलक? अगर हम बेटी नहीं रहती तो हम कहाँ से एते बेटी जनमैती, कहाँ से बेटा लेती? से बात तोहर दाइ नहीं बुझियो। दाइयो केकरो बेटी नहीं नहीं तो दाई को कम पापा मम्मी कहाँ मार देते? से बात तोहर दाइ बुझे नहीं करे। हम की करे भगवान, हमरा तू मौगत खैला नहीं दो देला। गे मम्मी नहीं गन, चल मामा गन। गे बेटी, केना मामा लग जेबे? ननो नानी तो तोर मरि गेलो। नहीं। मामा मामी तऽ बुझे करे छी केकरो कोई नहीं होए। चुप नहीं। ऐसे बढ़िया चल अपना सब घर छोड़ के कहीं कहीं और अपन गुजारा। चल ना मामी नहीं कहना। मामा संग नहीं रोके बेटी वो से ज्यादा दुख दे तो। तो कतऽ जेबे? कहूँ चल जाए, बहुत बड़का दुनिया है केना तो करके गुजर कर ले। चल अपना सब से। ये मम्मी नहीं कान। मोरा जर भाई कथू हो। कनका दवाई बना दू ना, डाँड़ में साफे का मर जो चाहे जर जो भाई कथू कर दी, हमरा बुते नहीं होते। दर्जन के दर्जन बेटी जन्मावे चाहे जिंदगी भर हम ही करैत रहब। मर जो चाहे जर जो भाई कथू कर दी, हमरा बुते नहीं होते। हे भगवान की करू। चल बेटी चल सब गोरा घर। केला कने छै नहीं कर। देखी छी तोर दाई केना केना बजियो, कुछो नहीं करे। ऐसे बढ़िया चल अपना सब बाहरे अपन कतौ गुजारा कर। चल अपन दुनू बेटा पोसलहुँ रे सेहो लेहुआ भीजल हमर अचरिया रे। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं त भऽ जायत समय रोगा।